हम नहि चाहै छी कि आओर बियाह के नाहित जे अगुआ के मुंह ठुराय, बुझलहुँ कि नहि? नहि तऽ जे है बियाह कऽ के से घर जाइ है आ अगुआ के मुंह थुरा जाइ है। ताहि दुआरे जे अहाँके सामनेमे सब बात हेतै। अहाँके लड़की छै आ हिनकर लड़का है सामनेमे, बुझलहुँ कि नहि? ताहि दुआरे जे बात होतै लड़का लड़कीके जे एकठाम तालमेल होतै, तीत मीठ बैठतै, तकर बाद जाकऽ बियाहके कोनो बात आगाँ बढ़तै, बुझली कि नहि? अच्छा, परिचय करवा दू अहाँके। हाँ, हमरा बेटा के बारे में पहले परिचय हुनका दे दियौ। मंगला बाबू। हाँ ढोलाई बाबू। ई लड़का भेलै चूनापुर के चूना लाल। अच्छा अच्छा। आ माय के नाम भेलै चुनिया देवी। ओ। बुझलियै? आ बाबू? आ बाबू जे है बेचारा भेलै फोटाइ। ओ बेचारा के जे एगो हादसा में जे है ओ बेचारा अलाय चलाय में चलि गेलै, बुझलियै? भैंसी चरबै ला जाइत रहै आ ओ भैंसी जे है पारा के देखलकै आ तते कसि के ने रमकलै जे बेचारा चित्ते खसलै। ओकरा जे है डाँड़ के हड्डी करेक भऽ गेलै आ फोटाइ बाबू दाँत चियार कऽ स्वर्ग चलि गेलै। तहिए से बेचारा जे है बपटुअर भऽ गेलै आ ई बेचारी भऽ गेलै विधवा, बुझलहुँ? अच्छा पंडित जी। हाँ कहू। हमरा बेटा के बारे में, हमरा पूरे परिवार के बारे में तो हुनका बता देलियन, लेकिन हुनको बारे में तो हमरा बतेबे तखने ने बुझबै। किया नहीं, किया नहीं, किया नहीं बतेबै? अरे हिनकर घर भेलै बलिया। आई मौगी के नाम भेलै ललिया आ बाबू के नाम भेलै मंगला, बुझलियै? लेकिन मंगलो बाबू के किस्मत खराब है। की भ गेलै? जे एक बेर के बात है, कनिया जे है राति में उठ के गेलै निकास करे, बुझलियै? आ कतऽ से नहि कतऽ से एकटा पिलिया एलै आ ओ बेचारी के भरि छक्का काटि लेलकै टांग में, बुझलियै? गे दाइ। ओहिके बाद बेचारी कुत्ता नाहित किकियाइत किकियाइत जे है छाड़ पर जाकऽ, छाड़ के ढेरी नहि होइ है, ओहि ढेरी पर मरि गेलै दाँत चियारि कऽ। हे भगवान। तहिए से बेचारा इहो मसोमात भऽ गेलै आ तहिया से मंगला बौआ के गाँव के लोक सब बहुरारा बहुरारा कहैत रहैए, बुझली? देखियौ। आब जे कारोबार सब छोड़ू, किस्मत जे है आदमी के कखनो पलटै है, कखनो जे है ठीक भऽ जाइ है। की कर, हाँ। अब जे है लड़का के बारे में पर्चा बता दै छी मंगला बाबू। हाँ, बतैयौ। बुझलहुँ? बात है कि बेचारा के शादी विवाह जे भेल है जे समय में बहुत धूमधाम से भेल है, बुझलियै? बोलेरो रहै, स्कॉर्पियो रहै, बैंड बाजा रहै आ डीजे सेहो रहै। बियाह शादी कऽ कऽ लेलकै, कनिया के अपना घर बर में रखलकै, किछु दिन तक बेचारा रखलकै, भोग विलास भेलै। आ ओहिके बाद एक दिन एकर कनिया कहलकै जे स्वामी जी चलू बाजार ब्यूटी पार्लर, आ से बेचारा लऽ गेलै। आँय? दूगो बौआ छै सेहो कहि दियौ ने। कहै छियै ने। आ तकर बात जे है कहलकै जे ब्यूटी पार्लर चलू, आ ओतऽ गेलै ई बेचारा बाहरमे खड़ा रहै आ कतऽ से ने कतऽ से एगो मर्दावा एलै आ एकरा कनिया के हाथ पकड़ि कऽ लेने चलि गेलै। वएह दिन से जे है एहि मर्दावा के बहू रहि गेलै आ तहिया से काहि कटै है, राति के उठि कऽ हुचुक हुचुक कऽ बच्चा नहीं कनै है। आ ओहि महिला के दूगो धिया पुता है जन्मायल, बुझलियै? दूगो? हाँ, एकटा छड़ा है, एगो छौरी है। अच्छा। हाँ, तऽ ई स्थिति में बेचारा आ ई जे बियाह करा रहल छी। मंगला बाबू। हाँ, ठहराय ई बाबू। कोनो सामान्य विवाह नहि छै, बुझलियै कि नहि? पंडित जी। ई भेलै थर सगाइ, जकरा जे है बहू नहि रहै छै, जकरा से नहि रहै है, ओकरा शादी जे कहै छै। पंडित घर जी, सगाइ घर ओकरा कहै सगाइ, छै। अहाँ हाँ। बियाह के आगे बढ़बऽ लगलियै, लेकिन हमरा बेटा के बारे में तऽ सबटा हुनका सुना देलियै, लेकिन लड़कियों बारे में सुनेबै ने सब? हाँ, तऽ किया ने सुनेबै? सुनेतै। वएह बेटा दुआरे बेटी ने सब बात एलियै हन। सुनेतै ने। ई बेचारी भेलै ई मौगी। ललिया कुमारी, इहो बेचारी के शादी विवाह माय बाबू कऽ देलकै बड़ धूमधाम से। बुझलियै? आ एक करब भोगिया से, बुझलियै? तेते रहै खतरनाक, तेते रहै खतरनाक। जे एक दिना लऽ गेलै मेला घुमाबे। हाँ। बुझली? आ उ जे है दोसरा मौगी के हाथ पकड़ के चलि गेलै। के दाइ। तहिया से बेचारी के से उड़हरि गेलै आ तहिया से इहो बेचारी काय कटै है आ राति के जे नींद में अंगना में टहलैत रहै है, बुझलियै? कखनो छत पर, कखनो छत से नीचा, भरि राति नहि सुतै है आ बफारि कटैत रहै। धिया पुता के बारे कहि देबै ना हमरा ना। हाँ। नाती नतनी के बारे में। बच्चो भेलै 3टा, बुझलियै? 2टा छौड़ा है, एकटा छौड़ी है प्रेजेंट में। हाँ। हाँ हाँ। पंडित जी, हम्म। तऽ दुनू के तऽ सेमे कहानी छै, लेकिन एगो इएह छै ज्यादा जे ओकरा 3 गो बच्चा छै, हमरा बेटा के 2 गो छै। अहाँके बेटा से आगा नहि भेलै ओकरा शादी, तऽ 3 गो नहि होतै? ई पाछे के शादी केलक हन। ठीक छै पंडित जी, तऽ पंडित जी, देखियौ। तऽ लड़का से पूछियो ना कि हमर जे 3टा नाती है नतनी है तकरा एक्सेप्ट करथिन? लड़का से पूछिए? हम्म। हाँ। लड़का से, लड़का के माय से नहीं रखते लड़का ना, ओकर माय थोड़ी रखते। है यौ मर्दवा। की कहू पंडित जी? उ 3टा जे बच्चा है ई मौगी के, से एकरा रखबै कि नहीं? हाँ। ए? हाँ। ओकरा भरण पोषण करबै? हाँ। हॉर्लिक्स पिएबै सुबह शाम? रे बौआ, दूध में घोर के पिएबै। दूध में घोर के तो तीनों बच्चा के पिएबही। आ तू कहू ने जे हमरो दुनू बच्चा के उ माय जगती मानतै ने, से कुछ कही ने। कहै छियै ने गई। तऽ ओकरा रखबै नीक जकाँ? बहुत नीक जकाँ रखबै। आ कहि दियौ हमरो धिया पुता के रखतै ने नीक जकाँ? ओ पूछै छियै ने। हाँ। पूछै छियै ने। माय जकाँ मानतै ने, पूछि लियौ। सुनै छियै, एहिमे डबा के जे 2 गो धिया पुता है तकरा रखबै नीक जकाँ कि नहि? हाँ रखबै। अपना माय नहीं तऽ मानबै? मानबै। आँय? मानबै। ना कहलकै ना। पंडित जी, हँ? हम ओहि पर विश्वास नहि कऽ सकै छी, एहि दुआरे अहाँ कागज बना दिअ हमरा। कागज? हाँ, पेपर बना दिया लिख के। अरे दोनों आदमी के जे है गोत्र मिल रहलै हन, बुझलियै कि नहि? गोत्र मिल रहल हन, ताहि दुआरे ने ई शादी के रिश्ता हम लऽ कऽ एलियै हन। पंडित जी, आँय? तो दुनू आदमी के सिग्नेचर करवा लियो, ठीक है? ओहिके बाद सब कुछ लिख देबै, जे जेना हुनकर 3 गो बच्चा है, हुनकर 2 गो बच्चा है। हाँ। दुनू राजी भेलै, शादी करे के मंजूर है। हाँ। एक दूसरे के पसंद केलकै, आब शादी के आगे बढ़ैयो। ताकि हम आइ लऽ के जइया हमरा धिया पुता के मारि के भगाबैत रहत तऽ हमरा कतऽ बिलटतै धिया पुता? ओ अहें के नहि ने धिया पुता, हिनको ने 3 गो धिया पुता, कहाँ दूर हिनके धिया पुता के अहाँ मारि के भगा देबै तब? हम तऽ नहि भगा ठीके सकै छी। पंडित जी, हमर बेटा कहि रहल यऽ। खीरा बतिया थोड़ी छै जे अहाँके हम फाड़ि के देखब कि अंदर में कथी है नहीं है। ना, हम नहि, हम भगा सकै छी। ठीके हम कहिए तऽ- पंडित जी, हम कते दिन ई तऽ जिंदगी भरि इएह दुनू रहते साथ में ने। नहीं नहीं, बात डिक्लेयर हो जाके चाही। पंडित जी, हमर बेटी है, जब तक यहाँ पर छले हम देखभाल के लिए नाती नतनी के, आब बियाह शादी कऽ देबै अपन सएह घर जेतै, सएह ने ओकर देखभाल करतै। सही बात कहै छै, कते दिन रखै है बेटी के सम्हारि कऽ? बेटी पराया धन है। ताहि के चला। पंडित जी अहाँ पेला पेला बना दियौ कागज। साइन करा लिअ दुनू से। ठीक। हाँ, आ, की नाम भेल अहाँके? हमर नाम तऽ मालूमे है न। ओ गाँव भेलै चूनापुर। हाँ। नाम भेल चूनालाल, माय के नाम भेलै चुनिया देवी आ बाबू के नाम स्वर्गीय फोचाई। हाँ। भेल? हाँ। ठीक। आ 2 गो, एगो लड़का एगो लड़की। हाँ, आ यहाँ के बाल बच्चा? 2 गो। बाल बच्चा एकटा छाड़ा आ एकटा छौरी। हाँ। हाँ। ठीक। अब अहाँ बताओ। बोलही न गे। हाँ हाँ, याद है, याद है। गाँव भेलै बलिया। हाँ। मौगी के नाम ललिया। हाँ। बाबू के नाम मंगला। हाँ। आ यहाँ के घरवाली के की नाम है? मंगली। मंगली देवी। आ बौआ सबके की नाम है? बौआ के नाम, बौआ के नाम कथी बताई न की? सोनकी मोनकी। सोनकी मोनकी आ गोलका। आ गोलका। सोनकी मोनकी आ गोलका। हुनकर बौआ के नामे ने पूछलियै, हमर बौआ के आ नाम। अहाँ के बौआ की नाम भेल? हमरा बौआ के? हँ? मैं बता दी गई। चुनिया मुनिया। दुनू छौड़िए है? नहि, एगो के चुन्ना छै, एगो के मुनिया। ओ चुन्ना आ मुनिया। चलू, आब सिग्नेचर कऽ दियौ एहि पर। ल, अतऽ न? हाँ। दाइ, कर सिग्नेचर। बाबू, कऽ दी? हाँ, कर ना। ई भेलै ठोस कागज भेलै। काल्हिके डेटमे तोरा जे घरवला दुख देतौ चाहे कष्ट देतौ, तऽ ई लऽ के हम कहीं भी कोर्ट कचहरी जा सकै छी। नहि यौ ढोराइ बाबू? पंडीजी, एकर फोटो करा कऽ हमरा दऽ देब। फोटो स्टेट करा कऽ एकटा यहाँ राखि लेब आ एकटा जे हुनका दऽ देबै, बुझली? आ ई अंजल पेपर हमरा दऽ देब। लाउ, हम रखै छी। चलू पंडीजी। हाँ। अब ज्यादा विलम्ब नहीं करी, आगे के रस्म रिवाज पूरा करू। आगा लाबू लड़का लड़की के। लड़का, माला दे, माला दे लड़का। हाँ। ई माला पकड़ू। ठीक। लड़की के दियौ उ माला भेली। हाँ। ठीक, मंत्र उच्चारण कऽ रहल छी। ठीक। बुझलहुँ? हाँ, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है। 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 अय लड़की, पहिले लड़का तरफ से न पढ़ा रहल छियै, ओहिके बाद अहाँ तरफ से पढ़ेबै। अभी ओकर मंत्र चल रहल है, ओकरा गप में दीही। हाँ, धीरे धीरे प्यार को बढ़ाना है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है। तोरा से घर जाना है। तोरा से घर जाना है। साल में दुइयो बच्चा जन्माना है। साल में दुइयो गो बच्चा जन्माना है। तोरा से घर जाना है। तोरा से घर जाना है। माला पेरा, माला पेरा। हाँ, आब लड़की के मंत्र करबै, बुझलियै? हाँ, बाजू। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है। धीरे धीरे प्यार को बढ़ाना है। हमरा से घर जाना है। हमरा से घर जाना है। अरे, साल भर में दू बच्चा जन्माना है। साल भर में दू बच्चा जन्माना है। हमर से घर जाना है। हमर से घर जाना है। माला पेराओ, माला पेराओ, ताली मारो। जय बबुआ, यहाँ जे है धरती माता के कसम खाओ। हम दुनू गोरा। हैं? हम दुनू गोरा। अहाँ कसम खइयौ आ वो संगे संगे जाओ। खेथिन। पंडीजी। अच्छा। बियाह के होइ छै मंत्र कि धरती के कसम किया खैते? धरती के कसम खाए पड़ै है, बुझलियै कि तो नहीं? सिंदूरदान नहीं हेतै? नहीं तऽ एहि पर देखियौ, जन्म मरण सब इएह धरती पर होइ है, ताहि दुआरे धरती माता के कसम खेतै। बहुक्रिया तऽ लोक खाइते रहै है। खाउ अहाँ। ठीक है। धरती माता। धरती माता। हम कसम खाइ छी। हम कसम खाइ छी। कि हम अपना बहू के। हम अपना बहू के। हम अपना बहू के। हम अपना बहू के। हम कहियो नहीं छोड़ब। हम कहियो नहीं छोड़ब। चलो बउआ। हाँ। धरती के बकुट के जे मट्टी निकलतै, हाँ। से नेने एबै, वएह मिट्टी से ने ओकरा मांग भरेतै। ठीक। उठू। गाना गइयो ना। हाँ, गाना गाओ। वंदे मातरम, वंदे मातरम। वंदे मातरम, वंदे यौ मातरम। पंडीजी, वंदे मा एतऽ कोई शहीद भेलै हन जे अहाँ ई वंदे मातरम करबै छी? ई कोन मंत्र पढ़बै छियै? धरती माता के ई गीत है तऽ नहि गबियै? आब जे है अहाँ हुनका मांग भरू। ठीक। मांग भरू। बौकरिया खाओ माथा पर धऽ कऽ। हाँ, कि हम जे है। हम जे है। अहाँके साथी। हम अहाँके साथी। अहाँ लग से। अहाँ लग से। कखनो ही नहीं हटब। कखनो नहीं हटब। जब तक दूगो छाड़ा नहीं होते। जब तक दूगो छौड़ा नहीं हेतै। चलो, बहू के गोर गोर। लागी ना गे, गोर लागी ना। बहू के गोर लागू हम। हम हूँ। हाँ। यौ पंडीजी। गोर लागू। ई केला बहू के गोर लगतै? बौआ। हाँ। आब अंतिम काल जे है माय से गला मिल कऽ आ बफारि काटि कऽ कानि ले, कियाकि आइ के बाद अहाँ बहु घर जा रहलियै हन आ माय बेचारी अकेले रहतै, बुझली? कानि लू। नहीं कान बुआ, चुप। तू कान ले किया? खुशी खुशी कनिया के लऽ कऽ घर जो। बुझलियौ, माय होइके चाही तऽ एहन। अहाँ किया नहि कनिको कनलियै? बेटाके दर्द नहि होइ है? पंडित जी, हम किया कनबै? हमरा तऽ आओर खुशी भेल जे आइ एगो पुतोह जे छै से बिछड़ि गेल रहए आ दोसर पुतोह आयल, तऽ हमरा तऽ आओर खुशीके दिन मनाबैके छै, तऽ हम किया कानब पंडित जी? ठीक है। आ, कनिया, कनि मट्टी लऽ कऽ हिनका मांग भरि दियौ, मांग भरि दियौ। पंडित जी, कनिया किया हमरा बेटाके मांग भरतै? सएह के लंबा उम्र खातिर ताली मारू। दाय, अब चलि जेबी हमरा छोड़ के? मंगला बाबू, कथी लए कनै छी? नहि कानू। बेटी धन पराया होइ है आ ओकरा आइ ने काल्हि से घर जाही के रहै है। की मुँह तकै छी? धरू ना, लऽ जाउ ना। टाइम व्यस्त के छी, हमरा दोसरो बियाह में जाके है। लऽ जाउ। जाओ। मंगला बाबू। हाँ ढोराई बाबू। राम राम, हम चलै छी। ठीक है ढोराई बाबू। घर जामे साँझ भऽ जाए ने तऽ टेम्पू नहि भेटै है, बुझली? ताहि दुआरे राम सलाम। हायो, जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।